अपन मनोकामना आय सतमी के राति बच्चा के हम गाड़ि देबै, लेकिन आइ सुनसान जगह, कोई कतौ नहि, एहि जाके हम कोरि के आ तब हम खेलबै। एकरा हम आब हम सुनसान जगह में तब हम ओकरा आइ सतमी के राति, लोग कहै छै ने दसवीं में दसो द्वार खुलल रहे छै डायन जोगिन के। आइ सतमी के राति ई बच्चा के जगा के, खेला के, हंसा के आ तब फिर से मार के फिर से गाड़ि देबै आ तब हम हक्का हक्की डाइन गाछ हकबै, केकरो जसन तकबै तकरा अर्रा के गिरा देबै। आ हीरो बा, ई की देखै छियै रो? ई मौगी की करै छै? ओहि सिका नाचै छै रो। रो बहु, छोरा तऽ मरि गेल छलै, एतऽ आबि कऽ ई गरला हल की करै छै मौगी? हमरा थाह नहि चलैया। तब हम एहन डाइन बनि जेबै, एहन डाइन बनि जेबै, आगि पर चलबै, पानि पर चलबै। जखन के छौड़ा के जगाते तखन के छौड़ा के लऽ कऽ हम भागि जेबै, ई डाइनिया पागल भऽ जेतै। रह रह रह। आ केकरो से बेटे कर राख गिरा देबै, अमीर बन जेबै, कोठा महल पैसा रुपैया के कोनो कमी नहि हमरा रहतै। लेकिन एकरा पहिने खेल लै छियै अच्छा से, गाड़ि के जगा कऽ। तोरा हम 12 बजे रातिमे बेनंगल भऽ जेबै। साड़ी खोलि के आ तब हम एकरा हम साड़ी खोलि लै छियै आ तब हम खूब नचबै, खूब नचबै। नहीं, हमरा कामे बाधा देलको। अब हम पागल भऽ जेबो, पागल भऽ जेबो। कते नीक हम बच्चा के जगौने छलियै। आय ला बच्चा, ला हे बच्चा ला जियौने छलियै। नहीं छोड़बै, नहीं छोड़बै। आइ सतमी के राति हमरा ई बाधा देलकै। हम नहीं छोड़बै, नहीं छोड़बै। हम बौआ कतऽ गेलै? हम बौआ जाइ छी बौआके खेलबै लए। ए ए बेल खसिए है चारू आ टीका कऽ देले कैले, दसमी पड़ि गेलै, कोनो डाइन जोगिन कऽ देत। आ अर्रा आ आ कतऽ गेलौ मताइल? आ चारि गो खसिए है हमर गए। कनिया, हे कनिया, दूगो झावा लहसुन के दे ना। लहसुन कथी खरीद के धऽ छै हमरा इधर? एहन बात किया बजै छियै? हमरा लहसुन नहि छै तऽ हम हिनका लहसुन कतऽ से दियनि? ओ भी दसै मे हम लहसुन का कतऽ से दियनि, कहू तऽ? हे, की कहै छै, थोड़ा जे है ने लऽ आयल छै, मन नहि माने है ने, ताहि दुआरे दूगो तऽ कुटिया। नहि छै लहसुन हमरा। माछ खाथुन आ माउस खाथुन, माउस खाके उपाय होइ छनि आ लहसुन खाके उपाय नहि होइ छै। भूलि गेलियै, ये हटिया से गेल छलै, भूलि गेलियै। अहाँ किया एहन हमरा बात नहि बजै है छियै? लहसुन। नहि देखा तऽ नहि दो, एहन बेइज्जती नहि करू हमरा की। ओ भी भोरला दसई में कथी कहै छै, लहसुन ककरो नहि देना चाही, कियाकि डाइन जोगी लहसुन के चटनी कुटि के खा ले है तो ओकरा सै बेटा मरि जाइ है। नहि, कहावत है, मन चंगा तऽ कठौती में गंगा। हाँ, जाउ। ओते मन में खोट है तऽ किया कुछो देबै अहाँ ककरो? हम किया देब अहाँके से? आ नहि कमा देब- के धऽ गेल है से अहाँके कि बेटा कमा के धऽ गेल है? जाउ हमरा यहाँ से। कनिया, है एकटा कहै छै कि दूगो के जे हम चारिटा तोरा देबह, किया एते गरमायल छ तू? हम नहि लेबै चारिटा, नहि लेबै पाँचटा, अपने चारिटा पाँचटा खा लेब, जाउ। हमरा नहि है लहसुन एते। दऽ दे ने, बूढ़ वृद्ध छी मन। जल्दी के निकलिए भैया ता किया मुंह उठा के चले जरा। सिया बेटा कमा के धऽ गेल रहे हमरा लहसुन आ प्याज। सौतीन तोरा एहन के हमने पेसबो ने कि लहसुन की प्याज की तोरा सब कुछ नहीं, तोरा भरऽ पड़लो तऽ फेन किया हटिया हटिया जे बोझा देबो आ डॉक्टर या अथी में धऽ देबो पैसा, तब बुझेन लहसुन देने के मजा तोरा। एनाहिते हमरा बुझ हमरो नाम है कुबरी दाइ। तो नहीं किया कत नहीं मिर्चाई फरल है का मिर्चाइयो मांगे ते देखते बुढ़िया ता लहसुन ले प्याज ले। अब तू हमरा नहीं देलही ना, एहि के नतीजा तू देखी, तोरा लहसुन के बोरे के बोरे नहीं दाम लगा देले तो फेन की। पहले हमरा अजीब से हुआ लगल, माथा और जेना घूमे तेना बुझाय है। ये दिया ये दिया कते माथा दुखा जाए। बुढ़िया ने कुछो कह देलक की पेटो में दर्द करे है। वाह वाह बड़ा पेट में दर्द करे है गई गई मैं मैं। कथी भेल अहाँके? यो पेट में बड़ा दर्द करे, माथा और फाड़ने जाए है। पेट में दर्द करैया? के आयल छल? के आयल छलै? बुढ़िया आयल छलै ग प्याज लहसुन मांगे ला, आ तेहला नहीं देलियै ने। बसु ना। कोन बुढ़िया छलै? ई बुढ़िया नहीं है या पकला है बुढ़िया, केस पकल है, खोपर है अपन ने। हाँ। बड़ दर्द करे हमरा जी। उ बुढ़िया तो बड़ डाइन छै। क्या न गेलै प्याज लहसुन मांगे ला नहीं देलियै। चलू धाम ला चलू त अहाँ पहिले। ओ वाह वाह बड़ दर्द करे गई। ओ वाह वाह बाबा हो बाबा देखा त एकरा कनी की भऽ गेलै, एगो बुढ़िया आयल छलै करि देलकै की न। बड़ दर्द करे गई। रो की भलो एकरा कथी ले बजै छौ एना? एकटा बुढ़िया आयल छलै एकरा से लहसुन प्याज मांगे छलै, ई नहि देलकै ताहि पर देखा ने की न भऽ गेलै। आय बुढ़िया आयल लहसुन प्याज मांगे ले तऽ नहि देलह? हम कहले भरला दसैं में ककरो प्याज लहसुन नहीं दै छै, तै लऽ हम बुढ़िया के ललकार झझकार के भगा। बूढ़ वृद्धा रहै छै के केहन रहै छै ककरो पता रहै छै? आय कोई आबै छै मांगे ले तऽ नहि बेसी तऽ कमो दऽ के निकालि देलक, आ साफे जे नहि देलह ताहि दुआरे ककर मति केहन रहै छै से के बुझै छै? बाबा हम नहीं देलियै, हम क्या नहीं गेलियै, हमरा ना कह देत, हमरा केना बड़ दर्द करे, ठीक कर दू ने जल्दी। देख ठीक तो हम कर देबह, लेकिन आइ तारीख से सीख ला ई गप। ई भरल दसै छै, हरेक दसै में कोई किछो मांगे तकरा दऽ दी, इनकार नहीं करे करे ले कहै छै, बुझलह? ठीक छै हम नहीं। अच्छा हम ठीक कर दै छियै, लेकिन ई गप तू सीखिए ला रे छोरा। हाँ बाबा सिखा दही, बुझलिही? ठीक छै सिखा। अच्छा ठीक छै, लाब हाथ लाब, जा खा लिह एकरा। खा ठीक भऽ जेतै? हाँ ठीक भऽ जेतै। देखी बौआ। हाँ बाबा। ई जे कोई जे बूढ़ वृद्धा जे आबै छै तकरा इनकार नहि कहै छै करे ले, बुझली? हाँ। ई जे करि देलकै उएह ओकरा मन छलै खाय के तब ने एलै तोरे ढिन मांगे ला। हाँ। दोसर गोरे ढिन किया ने गेलै? इएह दुआरे ने कनि आस लगा के कोई आबै छै मांगे ले ककरो ल, ओकरा निराश नहि कहै छै करे ले, बुझलह? ठीक छै जा बाबा। ठीक छै, जा प्रणाम। खुश रह, नीक रह, जा जा बुआ जा। ठीक छै जा, लेकिन ककरो दैये टा दिह। ठीक छै दऽ देबै। ठीक छै जाओ। कह केहन जुग जमाना चलि गेलै, कोई ककरो से मांगे ले जाइ छै तऽ नहि दै छै। दऽ देते तऽ कते नीक छलै रहितै। ई गप कथी कहि देलियै, आब दऽ देतै, जा दे आब हमरो दोसर। नहि हम झोटा के सुजारि लेले बुढ़िया के तऽ फेर नहि कैला हम। ई हमरा घर में जाय कतऽ गेलै ये? की भेल कनिया? देखी ने घोघ डोले है लोल बोले है, देखी ने बूढ़ भऽ गेलै नाक लगले है तब लऽ कहै ओते छी। पिताल छी अहाँ। हमरा लग तऽ प्रेम से नहि बाजो, हमरा अंगना में जे कऽ के आयल छै ने करना माँ, चलू साफ करू के पहिले। हम कथी केली कनिया? अहाँ किया एना भोरे भोरे अहाँ एना आमिल पीने छी? आँय? की अहाँ नहि केलियै? सौंसे टोल में अहीं के चर्चा है, समझलियै? चलू। हमर चर्चा? हम की केली ग? हमरा दुआरि पर जे पूछि के आयल छियै अपना बेटा के करिए जी, सिया के करिए जी, चलू ने साफ करबै। हे कनिया, कनिया कहते तऽ नहि सर पर हमरा चढ़। हम कथी करिएगा जे हमरा ते भोरे हमरा भोरे दुआरि पर जे घीरा सब छै काटि के दऽ आयल छै, चलियौ ने। हम घिरा? तऽ के हमरा ने चलल है ने डार काम करे। अहाँ किया न- चल उठू, चलो हमरा घर पर साफ करू चल। कनिया नीक नहि करै छै अहाँ। हम बड़ नीक नीक नहि करै करै छियै छी। अहाँके तऽ गुँ घोरि के पियौना चाही, गुँ घोरि के अहाँके। बूढ़ वृद्धा के ना करै छी, अहाँके उम्र वाला जरूर अहाँके फलित बूढ़ करत। वृद्धा छी अहाँ तऽ 75 गो भूत के रखने छी। बाप रे, डार ने चल साफ काम करू। करे है कनिया। हम कहै छै हम नहि केलियै ग। बुढ़िया चल चल। आय। चल साफ करू, चल। रेडी। राम राम। चलू। राम राम। हे कनिया, कहै छै ने, हम नहि कुछ केलिए, हम नहि कुछ केलिए। बियाह के सएह के करेजी है ये। हे, कोनो क्रिया खियाल कनिया। अहाँके हम क्रिया लगे है। हम ई नहि करना में हम नहि केलिए गो। सुन, तोरो घर में बाल बच्चा छै, एना कथी ले करै छै? की कहै पोता छै? खाला तऽ नहि हैत पोता के हैं? मतलब जते छूट दै छै, यहाँ सब करना घुरे छै तू है भरल दशहरा देखो में। छियतरा बौआ, अहाँ सुनू हमर बात। देखी फेर हे गे, यहाँ सब रहि गेल छौ तोरा करे ले हैं? हम कहै छी ने छिनर। यहाँ सब रहि गेल छौ तोर के यार। छियतरा बौआ, हम नहि कुछ कहली गा, नहि केली गा, नहि हम जनै छी ई सब। हम ई सब कहियो जनै छी? हम सब ई नहि बुझै छी, बूढ़ भऽ गेली आ बौआ, ई चीज के खोमटो हम नहि बुझै छी, कहियो नहि गै बुझली। नाम खंती गैर बसंती तकरे पैर करे छी तू हैं? कैले हमरा बुढ़ापा में अहाँ बेइज्जती करै छी? लोग बेइज्जती, सुनत तऽ की हँ। कहत हमरा भोरे भोरे? अहाँके तऽ गू घोरि के पियो छै, बेइज्जतिये करै छै। कनिया, जते हम कनिया के नहि, तते हमरा तू ए, अथी तोहर करै छौ। रामायण हम नहि सुनबो, बुझली? लगे जाय ले कह गए, तोहर रामायण सुनै ले नहि आयल छियो या तऽ अगला हम नहि कुछ केली गे बौआ, हमरा जादू भोरे भोरे हमरा बकरी हाथी दियाते, हम जाइ छी। ए, हम हमरा नहि केली। टाइम नहि छै गे बुढ़िया गे, सुन एकरा लग तो पहिले अपन भावर समझ ले तू अखन को। हे ऊपर वाला, हे गोसैया, जेन हम नहि छी, हमर नाम बेचै अरे हमर है। खराब कर हे, ले पकड़ जो, निकल। बौआ, बौआ। लेके जो बच्चा, जा। हमर दियोर भऽ गेलै। जा, निकला, जा जा, भागो भागो भागो। लेकिन क्षेत्रा बुआ, हम नहीं कुछ केलू गा कनिया। जा। हे ऊपर कह, कह, केहन जुग जमाना चलि गेलै, इहा सब करे रहै छै एक डोर के। हम कहलियै अरे ने बुढ़िया बाप रे बाप। ड्रामा छै। मचान गाड़ के सुतऽ पड़तै आब घर के गेट पर, हमरा बुझाइ छोड़ि पड़ैया। देब हमरा दियो आगो। जहाँ एक रति नींद नहि लगलै से तब हम आबि के कांड करि देलकै। चाय बना दै छियनि तऽ बैसो के खटिया पर। आ जल्दी लऽ के आबऽ। बाप रे बाप, कनिया गेल छलै, हमरा डर भऽ गेलै, एक घंटा लगलै ओकरा आबैमे, हम कहलियै कुछो भऽ नहि जाय। अच्छा ठीक छै कनिया, हम कनि माल जाल के देखै छियै। ठीक छै। यौ, औंठी के तौर में छै नाम लिखल, शादी होय वाला से मिटा दियौ, कैला कि हमर सुहाग रखन पति तक की कहब। अच्छा है मैं अंधा हूँ। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। वाह दीदी, वाह दीदी।